नमस्कार, हम एडिटर इंदलदीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और एक दिन बहुत बढ़िया गीत लऽ कऽ हम आबि गेल छी। बहुत अच्छा गीत अछि और जाड़ा मौसममे गीत अछि और सिंगर छी, तऽ गीतके अहाँ सब जरूर रिकॉर्ड करू, देर नहि करू गीतके। और वीडियो जे देख रहल छी, जल्द वीडियो देखू और तुरंत जाकर रिकॉर्ड करू, देर नहि करियौ। और गीत सुनाबैसँ पहिले कि ई गीत अहाँ सबके कोइ रोक टोक नहि अछि, गीतके कोइ गाबि कोइ भी सिंगर गाबि सकै छै, एहिमे कोइ रोक टोक नहि अछि, बिंदास हर एक सिंगर गाबि सकै छी। और चलू इएह कहब कि अहाँ सबके जे भाइ सब बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करैए, लाइक करैए। और ओहि भाइ सब किछु नाम लऽ रहल छै, एहि प्रकार नाम अछि। अहाँके फर्स्टमे अहाँके अछि एस ए शिवलाल भैया, ओ भाइजी लिखने छथि तऽ हमरो पर ध्यान दियौ। और शिवलाल जी से कहऽ चाहै छी कि भाइजी हम सब पर ध्यान दऽ रहल छी। और एहिके बाद अछि एस ए एस ऑफिशियल, ओ भाइजी लिखने छथि लाखों में एक हो इंदल इंदल सुपर। और दिलसँ हम धन्यवाद दिअ चाहै छी भाइजीके। और एहिके बाद अछि उमेश रवानी जी, ओ भाइजी लिखने छथि गुड। और एहिके बाद अहाँके अछि एस के प्रजापति, ओ भाइजी लिखने छथि हेलो जी। और धन्यवाद दऽ रहल छी सब भाइके। और एहिके बाद अछि प्रीतम दीवान, ओ भाइजी लिखने अछि मस्त है भाई। और जकर नाम अगर छूटि गेल है सबके दिलसँ धन्यवाद करै, सबके लव यू कऽ रहल छी। और ई गीत अछि बहुत बढ़िआँ गीत अछि, ठण्डीके गीत अछि, यानी कि जाड़ा मौसममे गीत अछि। अहाँ सब जानिते छी कि जाड़ा मौसम अभी चलि रहल छै बहुत बढ़िआँ। और ओहिके लग ओहिपर हम गीत बैठेने छी, बहुत सुन्दर सन गीत अछि। अहाँ सब सिंगर छी तऽ गीत जरूर रिकॉर्ड करू गीतके और देर नहि करियौ, फटाफट रिकॉर्ड करू। और चलू मैटर पर, एहि प्रकारके मैटर अछि। ये आपका फर्स्ट मुखड़ा है और इसका जो म्यूजिक है गजरा वाली उड़न पड़ी। और इस प्रकार मैटर है। छौड़ी जाड़ा के महीना की इलम जानै छै, हे गे ठंडी महीना की इलम जानै छै, बिना कम्बल के छौड़ी तू गरम लागै छै गे, बिना कम्बल के छौड़ी तू गरम लागै छै। ये आपका फर्स्ट मुखड़ा है और ये आपका फर्स्ट अंतरा इस प्रकार है। बहे पूरा भाके हवा देह बनल हमर लाबा, बहे पूरा भाके हवा देह बनल हमर लाबा, सटी तोहरा के ओढ़ी पकड़ ओढ़नी के करी, तेल छाने जेना बम वैसे कम नहीं छै, तेल छाने जेना बम वैसे कम नहीं छै, बिना कम्बल के छौड़ी तू गरम लागै छै गे, बिना कम्बल के छौड़ी तू गरम लागै छै, हे गे ठंडी महीना की इलम जानै छै। ये आपका लास्ट अंतरा है, दूसरा। कहो राइटर इंदल माला छही गे बनल, कहो राइटर इंदल माला छही गे बनल, छौड़ी धेने छही रेस पीछा पड़ल हो मुकेश, छौड़ी फिल्म हीरोइन सन सनम लागै छै, छौड़ी फिल्म हीरोइन सन सनम लागै छै, बिना कम्बल के छौड़ी तू गरम लागै छै गे, बिना कम्बल के छौड़ी तू गरम लागै छै। और मुकेश के जगह अपना नाम रख लीजिएगा। उम्मीद अछि गीत अहाँ सबके नीक लागल हैत और अहाँ सब जरूर एहि गीतके लाइक केने हेबै, शेयर केने हेबै, कमेंट केने हेबै। और हरेक वीडियोके जेना अहाँ सब एहि गीतके प्यार दुलार दियौ। और जहाँ तक होय अपने दोस्तके पास हरेक जगह एहि गीतके अहाँ सब शेयर करू और अच्छा से गाउ। देखियौ गीत जेना गबै तेना गबेतै। अगर अहाँ सब एहि गीतके रियाज कऽ कऽ बढ़िआँ से फ्रेशमे गबबै, जरूर ई गीतके 100% गारंटी अछि कि गीत चलबे करतै मार्केटमे। और जकरा पास रियाज कऽ के जे गबै, बढ़िआँ से गबै, ओकरे गीत चलत मार्केटमे। और चलू रियाज कऽ गाउ, पहिल बात कऽ रहल छी, आइ नहि काल्हि गाउ, 2 दिनके बाद गाउ, लेकिन गीतके रियाज कऽ गाउ, बढ़िआँ से गाउ, याद कऽ के गाउ, जेकि म्यूजिक बढ़िआँ बनाउ, कोइ कॉपीराइटके म्यूजिक यूज नहि करब और बढ़िआँ से म्यूजिक बनाउ। हर जगहसँ ज़्यादा अहाँ बनवा रहल छी, फ्रेश से म्यूजिक बनाउ। चलू ज़्यादा टाइम नहि लेब, वीडियो लम्बा भऽ जेतै, एहि दुआरे दिलसँ धन्यवाद दऽ रहल छी अहाँ सबके।